हर हर शम्भू। शादीसँ पहिले लेखा अपने सबके फेरसँ समक्ष लऽ कऽ चलि आयल छियै मैथिली सॉन्गके लव मुखड़ा लऽ कऽ। तऽ आशा यऽ अपने सबके अपने सबसँ कि अगर चैनल पर नया हेबै तऽ जरूर चैनलके सब्सक्राइब कऽ बेल आइकनके घंटीमे ऑल प्रेस कऽ देने हेबै। आओर अहाँ सबसँ एतबे इच्छा राखब कि अहाँ सब ई वीडियोके लाइक कऽ दियौ, चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ। चलू बेसी गप नहि कहैत अहाँ सबके ओहि गीतके मुखड़ाके तरफ लऽ कऽ चलै छी। कि अंग अंग के जवानी पर चढ़ल छौ गे कवन रवानी, कि अंग अंग के जवानी पर चढ़ल छौ गे कवन रवानी, एहन देखम बितु जगबै छै गजब के फील, शरीरिया हिल गेल जवनिया खिल गेल, कि गे शरीरिया हिल गेल जवनिया खिल गेल। तऽ साथी सब केहन लगल अहाँ सबके ई मुखड़ा? हमें फुल फ्री है, कमेंटमे जे बतायब जरूर। हाँ, तऽ साथी सब केहन लगल अहाँ सबके ई मुखड़ा? कमेंट कऽ कऽ जरूर बतायब। ई जे मुखड़ा कहलियै अपने सबके ई फुल फ्री छै, अहाँ सबके चाही तऽ फोन करू आओर गीतके अंतरा लिखबा कऽ अहाँ सब लऽ सकै छी। अंतरो भी फुल फ्री लिखबै यार, अहाँ सब टेंशन नहि करू, अहाँ सबके सपोर्टमे नारायण भाई है। आओर मेहनत करबै तऽ जरूर अगाड़ी बढ़बै। बस ई है कि आदमीके अन्दर योग्यता होबऽके चाही, क्षमता होबऽके चाही कुछो पाबैके लेल। अहाँ मानि कऽ चलू सिंगरे बनै लए चाहै छी तऽ अपना अन्दर ओ योग्यता बनबऽ पड़लै, ओ योग्यता पैदा करऽ पड़लै, तकर बाद अहाँ ओहिके काबिल भऽ सकै छी, ओहन बनि सकै छी। तऽ आशा यऽ अहाँ सबसँ कि नारायण भाइके सपोर्ट करबै। नारायण भाइ तऽ अहाँ सबके सपोर्ट करै लए हमेशा अगाड़ी रहतै, बस एक बार कहि कऽ देखब। तऽ चलू धन्यवाद फुल वीडियो एन्जॉय करऽके लेल आओर नारायण भाइके एते प्यार दैके लेल। एहिके लऽ कऽ अहाँ सबके दिलसँ शुक्रिया, धन्यवाद।